हाँ, आब तऽ खखड़िए फटकै छौ। जब धन बीत रह तब केहन टेढ़ी रह तोहर दुनू प्राणी के। हम कुछो फटकै छी, कुछो करै छी, तऽ हिनका कोन मतलब है? बल फटका पड़ता एक दिना ने एक दिना बल। बाप रे, जब धन बीत रहे तब दुनू प्राणी ओहि मेला ओहि ठेला ओहि गाम ओहि शहर ओहि बाजार गेल फुरे केहन। हमर नसीब में जे होते लिखाइ ने उहे होते, बुझलन ना? बेसी हिन नहीं बोलथन। नसीब से नहि होइ छै, कर्म करऽ पड़ै छै। एकटा तऽ घरवाला भेला दारू पिया। तऽ की अहाँके मन खुश है? हमर मन किया ने खुश रहत, आब तोरो बेच कऽ पी लेता घरवाला। बेसी नहीं बोलथिन। हाँ, हिनका कहि दै छथिन। सुपत बात कहै छै ने तऽ एहिना कोट में लगै छै, कोण में लगै छै। हाँ, हमरा कोर में लगै है। हमर घरवाला हमरा बड़ नीक है। दारू पी तऽ हिनका की जाइ है? अपना पैसा के पी के हिनके पैसा के दारू पी है। सुपत बात कहा मन चिता का तऽ सबका दिल से फरका चढ़ गेल जा, ढल पर चढ़ गेल जा तू। हाँ जा, अली बर्बाद देख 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 उहे तो हमरा घर पर चढ़ के बाज। हम अगला दारू पी जाए कुछो करे वैसे कौन मतलब है? भैंसुर के भैंसुर के झरे आके सीधे दूरा पर चढ़ के बाजे लगतो। एक तो हमर कोर फुटा नहीं नीक कि किया नसीब में सटा गेल कि दरपीबा भंगपीबा सब हमरे ओकरे ओने से बियाह भऽ गेल। पागल भऽ गेल छै घर में हम रहते रहते। एक रुपया नहीं कमा के दे है, कुछो नहीं दे। हम कते धान फटकू, कथी करू, हम सब परतर दैया हमरा। जाइ छी घर में, ओकर दारू पी के होते केनियो से टुआइत तुआइत अबित होते। जाइ छी घरे। दुख ना हालका हमर कन्या कतऽ छल घरमे छै? कहली हमरा ने दारू पिए के पैसा लाबू। दारू पी के चलि एलियै? हाँ ना। हमरा लग पैसा कतऽ से होतै, पहिले बताउ तऽ। हमरा पैसा कमा के देले छियै? हमरा छै ने पता छै, हमरा पैसा लाबू ना। कहाँ से पैसा दिया हमें? हमारा लग पैसा नहीं है। हाँ, पैसा नहीं थे तो कान में के झुमका लाबू, छाती गाना जब लाबू, कुछो न कुछो। सबे तो बेच के पी गेलिए, चाटि गेलिए, अब कथी हमरा बेचब? चलू हमरा बेच लिए। हाँ चल। चल। साइकिल कान निकाल साइकिल। हाँ साथे में बेचबै हमरा? हाँ तब बेचबै ना, हमरा टाइम भए गेलै, साँझ पड़ि गेलै, दारू पीबै ना। साल के माछ। हाँ जाओ जाओ। आय रुक ना, अपने माने भागै छियै साल साइकिल ना थन। ए रुकू ना, रुकू ना, सुनू, अहाँके संग में हमर जीवन कटे के है। हाँ। मौत जीवन अहीं के साथ में बितावे के ना। सुनू ना। हाँ। हम तऽ पतिव्रता नारी छी ना। हाँ। अहाँके साथ में हमरा जिए के मोरे के है ना। हाँ। अहाँ से शादी कैले छी ना। हाँ। अहाँके मन है बेचे के तऽ बेच लिए। तब बैठबै साइकिल में तब बेचबै ना, हैंडिलो धक भए गेल छै। अहूँ ढक भऽ गेल छी? हम कतऽ धक भए गेल छै, अहाँ बैठू ना। ठीक से चलू ना यौ, कतऽ लऽ जेबै हमरा अहाँ? 5 बोतल दारू पीबै। हे भगवान, सात घर दुश्मनों के एहन घरवाला नहीं दियो। हे भगवान, अब तू ही इंसाफ करिया, देखिया अब जे करे हमरा साथ में। चलू ने जल्दी, कथी भुनर भुनर करै छियै? ठीक है चलू, अहाँके मन है बेचे के तऽ बेच लिअ। बेचबे करै छियै, बैठू। हाँ बैठ गेलै, चलू ठीक से अहाँ कहब। माथी कते भारी छै ने। गमै गै। आ कनिया लेबा हो, बहलिया लेबा हो। बैठू ना। बैठी छी ना, रुकू ना, ठीक से साइकिल पकड़ू। साल के चलो बैठ। कते भारी छै ने। आ कनिया लेबी? कनिया, कनिया लेबै? कनिया, ओ कनिया लेबै? की करै छै अहाँ? कथी कहै छियै? समाज के बेभरम कर रहल छै अहाँ। समाज के क्या बेभरम करबै? ओकरा से अग्नि के साक्षी मान के साथ फेरा जनम लेना छै, ओकरा से नाता जे लेना छै, साथ फेरा राखे के, ओकरा साथ जीवन राखे के। हाँ। हाँ की कर रहल छी? कथी करबै, दारू के जोगाड़ कर जाइ छै कनिया के बेचै ला। अहाँ ओकर पति छियै, अहाँ ओकरा केना राखबै ओ अहाँके काम छै। अहाँके घरके लक्ष्मी छै ओ, अहाँ लक्ष्मीके बेच रहल छियै। ना कुछ समझिए अहाँके, जहिना पहुँचल छै तहिना सीधा उल्टा पहुँचल जाउ। हाँ, ठीके कहै छ बुआ, हम तो गलत काम करै छलियै ना। गलत काम, महा गलत काम, जाय चली कोई नहीं करे, अहाँ से कर रहल छियै। ठीक है कहला बुआ, हमर तऽ नेत्र खोलि देला तू। आब हम अपना कन्याके नहि बियाह देबै। चल, आब हम अपना कन्याके किछो नहि खाबै तू। ए बौआ सुनू ने, ई ने हमरा एते धन भी छलै, धन भी कोनो कमी नहि छलै बुझलियै। ई मर्दबा सब चीज बेच के दारू पी लेलकै, आ जब सब चीज घटि गेलै ने तऽ हमरो बेचे चलि एलै। कहू तऽ एकरा तऽ एकरा दिमाग नहि छै। ई तऽ ई कते बुझै वाला कनिया छै, साक्षात लक्ष्मी के स्वरूप छै ई। ठीक है। अहाँके बुझना चाही। है तऽ बुआ, एहन कनिया सबके नहि मिलै छै, सौभाग्य से मिलै छै। अगिला जन्म कोनो पुण्य काम करना छै तऽ एहन कनिया मिलल अहाँके। आब हम कन्याके नहि बियाह देबै हम। अहाँ ओकर भगवान छियै। हाँ तब बुझलियै की कही बौआ से? हाँ, बुझ समझ में गेल। आयल? दिमाग खुजल? हमरा तऽ नीचा उतरि गेलै आ। तऽ चलू। स्नान करबै के? एकर जे सम्मान करबै ने, अहाँके सब धन घुरि के वापस चलि आयत। हाँ, हाँ, ठीक एकरा है। अहाँ सम्मान करो। हाँ, हेतै। एकरा सम्मान करबै तऽ अहूँके इज्जत मिलत, सम्मान मिलत सबटे। हाँ हाँ, हेतै बुआ, तू बहुत नीक बात हाँ, कहला। तहिना आयल छै तहिना घुरि के चल जाउ। जाइ छियै, चल। उल्टा पाँव घर। चलू, अहाँके आब कभियो ने कुछो खाबै के? चल। हाँ, नहीं कहब कुछ, दारू नहीं पिए बाबू। नहि पीबै दारू। हम बैठू? बैठू। चल चल। हम गुलका के जाब के? हाँ, घुरका। यहाँ। हम नहीं गिराब के। नहि गिराब। ठीक से हाँकू ना।